नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अहाँ समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ के प्रणाम करै छी, गोर लगै छी। अहाँ के चहिता कलाकार ढोरबा, मंगला, बुधनी, चूनालाल, राजू जी, एहि सबके लऽ कऽ हम अहाँ सबके बीच उपस्थित छी। अहाँ सबके कहने रहूँ कि जखने हम शूटिंग से फ्री हैब सब कलाकार से जरूर रूबरू करायब, सबसँ मिलायब, गप गप करब। आइ देख लियौ कि चूल्हा जरि रहल छै, देसी खाना बनि रहलै हन। देख रहल छियै सामने कचरी बनल छै। कचरी मतलब जे जकरा अहाँ सब पकौड़ा कहै छियै, कचरी, बड़ी, हाँ हाँ प्याज मुरही, के जे बनाबै झिल्ली, छै। कच, जेना अपन सबके देसी खाना ई सब भेलै। चाउमीन, डोसा, बर्गर, इडली ई सब तऽ बाहरी खाना छै। हँ, लेकिन अपन देसी जे खाना छै, ई छै घुघनी, मुरही, बैगनी, ई सब झिल्ली, झिल्ली, ई सब जे छै बड़ी। देसी गाँव घरके खाना छै। तऽ हमसब जे छै से अखन शूटिंगमे छी आओर देख रहल छी जे हमसब देसी खाना बना रहल छी, हमसब इंटरटेनमेंट कऽ रहल छी। आब एहिमे हमर सबके खूब आनंद अबैया जखन चूल्हा पजरै छै, खाना बनै छै। देखियौ सब कलाकार एक जगह बैसल छियै आओर ई देखै छियै दुलरी जे छै से दुलरी से दुलरी नहि छै एक्चुअलीमे, एकर हिनकर मंगला जी छथिन जे अखन मतलब लेडीजके रोलमे छलखिन हन अखुनका कॉमेडीमे। तखन मेकअप गेटअप सब हिनका लगले छनि, हिनका पंजरेमे हैया बैसल छथिन ढोरबा जी। ढोरबा जी, की कहबनि सब्सक्राइबर बाबू के? हम सब्सक्राइबर बाबू के की कहबै? अहाँ तऽ बुझा रहल छी जेना चिलका खेला रहल छी। ए चुनालाल जी के पदिये ने छियै, हुनका बेचारा के अगाड़ी में धऽ कऽ। किया हम कतौ भागल जाइ छी यौ? नहीं यौ, अहाँ कैमरा में अबै तें दुआरे अहाँ के अगाड़ी में धेने छी हम। हाँ, नहीं तऽ पिछाड़ी में रहबै तऽ कैमरे से आउट भऽ जायब। तब ई जे छै से कोन एगो गीत गबै छलियै अहाँ यौ, कनिया खातिर रोटी बेलै छी, की भऽ गेलै कनिया के? सुनलियै किछु किछु बात यौ। गीत गए तऽ जब की से मंगला भेलै जी? शादी यौ। की अहाँ कहै छलियै कनिया खातिर रोटी बेलै छी, कनिया कहाँ गेलै? अरे कनिया भागि गेलै धोछिया नहिरा। आँय? नहिरा भागि गेलै सौतीन हमर। आब ओखुनकर वाला श्रृंगार जे अहाँ करबै तऽ ओ भगबे ने करथिन। सही बात छै की? आँय? अरे हाँ। की करबै, हमर पेशा है, रामलीला में रहै छियै ने, सुपनेखा के रोल करै छियै, पाठ करै छियै। आ कहियो लक्ष्मण ना काटि देता तऽ कतऽ भगबै अहाँ? सुग्रीव के पास। सुग्रीव के पास चलि गेलै, ताहि दुआरे कनिया भागि गेलै। तऽ कोन गीत अहाँ गाबै छलियै हन, कनिया खातिर रोटी बेलै छी, कनि सुनैयौ ने सब्सक्राइबर बाबू सबके। जब से भेलै शादी हो, भेलै बराबादी हो, पोखरा में हम हेलै छी, लोटा लऽ के कानै छी, आटा हम सानै छी, कनिया खातिर रोटी बेलै छी, कनिया खातिर रोटी बेलै छी। एगो बात कहू? हाँ। अहाँके गाना में पूरा अथी नहि अइ की? गाना में अहाँके कसर अइ, कियाकि रोटी में छेद भऽ जाइ छै। की बौरहवा मामा अहाँके बुझाइया? यानी कि हमरा हिनकर नाम कोन यऽ? ई कोन? लबरा मामा। लबरा। लबरा मामा। हाँ। ई जेहने लबरा ई यऽ मामा तेहने। जे छथुन से हिस्ट्री, भूगोल, विज्ञान आ फिजिक्स सब मिला कऽ एके बेर बाजि दै छथुन। यौ, आइ तक नहि देखलियै लोक जे है यार देखियौ आटा के देह जाइत रहल छै। हाँ। मंगला। अच्छा ई देखियौ जे रोटी जे नहि फूलै छै तऽ ओकर सबसँ बड़का कमी छै जे ई जे छै से मर्दन सही से नहि पड़ल मर्दन है नहि आटा। छलै। मरतै नहि, दुनू हाथ से दियौ ना। आटा ताहि के घरवाली नहि रहै छै। हाँ हाँ। आँय, ई सबटा काम काज तऽ मौगी वाला करै छै। ढोरबा जी, नीक जकाँ आब देह सब जतै आटा के ढोरबा तब ओ जी। फूलतै। हाँ। अहाँ तऽ किछु किछु सुनलहुँ हन। हमरा तऽ की सुनलहुँ यौ? की कनिया से अहाँके भेल यौ तालमेल जे अहूँके कनिया नहिरा चलि गेल? दूर आँ? कखनो का टिकली ला रुस रहै है, कखनो के ठोरंगा ला रुस रहै है। तऽ अहाँ नहि देलियै से? आँय? देलियै नहि से ठोरंगा? हाँ। टिकली? पापा बिस्कुट दऽ के एलियै हन। ओ। कहलियै चाय में बोरि के भिनसर के खइहे। आ मम्मी बिस्कुट? मम्मी बिस्कुट। एकर कहनाम की है पता है? की? घर वाली जे मांगे है टुकली आ पेरंगा गोरंगा ठोरंगा, तो कहे कि रुपया कैला खर्चा करेबे, एगो पोरो के फर नहीं होई है पोरो के, तेकरा ललका। ते ललका, ओकरा तोड़बे बिया के चापबे त लाल लाल निकले है। उहे ल ले, ओकरे से सिंदूर क ली है, ओकरे से टिक्का क ली है, लिपस्टिक क ली है, गोर रंग ले, कैला खर्चा करबे, से एकर कहनाम है। आइयो मोहर वाला है यौ सरकार। हुनका लाले रंग से न मतलब है। बुझल। वएह दुआरे एकटा गोरंगा खरीद ले, ओ बेचारी टांगो में लगा ले, हाथों में लगा ले, मांगो में लगा ले, लगा ठोरो में लगा ले। नहीं ठीक है तब। आँय? ठीक छै, सही बात कहै छै। एते कमाई अहाँ- अहाँ के पड़े तहन ने खर्चा पर ध्यान करबै, कंट्रोल करबै। एते अहाँ बचत कऽ रहल छियै नहि एते यौ? बचत करै छै। है? दीपक भैया, पहिले हमरा माय की करै, नून तेल एहिमे लगा दै आ रोटी के मोड़ि लिए आ माय के की रे बौआ खा ले, एना कऽ दे। अरे बौआ खाओ एकटा। आम खा सकै। अहाँ रामलीला में केना पार्ट खेल लै छी? आइ से ओहो बता के हमरा साथे सुग्रीव के रोल देबो। नहि। हम अपने सुपने खा के रहै जिनका छी। के मुँह ना के रोल। मुतना नहि छलै यौ, पुतना छलै। पुतना के रोल। अहाँ सब मजाक उड़ा देलियै ना। नहीं नहीं, हमरा सबके पहले समझ में जमाना में पुतना माय छलै। की करे, नून तेल लगा दे, रोटी के मुड़ दे आ कई बच्चा के खाए ला। कनि पानि दियौ। हाँ, बा। मुँह में का सधल यौ? वाह, लेकिन आनंद आबि गेल खाना खा आनंद के। आबि गेलै। अपन माटि के चूल्हा पर के खाना, देसी खाना, अपन माटि पानि के बनल चीज जे छै आब। कसरी आ रोटी। बात और कहै छी। लेकिन खुशी सुन सँ। सुन लागि रहल छै। मंगला जी, एगो गीत दियौ एगो गीत सोहनगर। गबै जाइए, हँ, सब आदमी। ई हम नहि, ई बाद में गेथिन। एगो अहाँ सुनैयौ अपन मैथिली गीत जे छै, जे अहाँके सुंदर से अबैया, कोनो बढ़िया। पूजा जी, वएह दियौ ये बुधनी देवी। कोन गीत? वएह वाला गीत दियौ अपन माटि पानि के। 11 से 12 पर चढ़ि गेलै कांटा। छियै। नहि नहि, एहन सुंदर दियौ जे माता बहिन जे सब आदमी सुनै छथिन, सुनै, वीडियो नीक देखै लागै। छथिन, ऑल घर फैमिली लोग परिवार में। देखै है, सब चलिए। फैमिली मिल के हमर तऽ सबके नीक वीडियो चीज देखै। कोनो दियौ जे अपन संस्कृति माटि पानि से अच्छा जुड़ल ठीक छै, तऽ हेतै। अहाँ अपन भोला बाबा वाला गीत गाबै छी की, अपन भगवान जी वाला? ए, ई कोना विवाह कऽ रहलियै हँ? अहाँ विवाह के गीत भगवान नहि छै, अहाँके बाप भगवान लगतै जी की? वाला। भगवान हमर अपना नहि सबके है। मिथिलांचल में मैथिली- विद्यापति के मैथिली में राज उगना जन्म लेलखिन की? हाँ। तऽ भगवान जी वाला गाना तऽ एकटा बनै छै की? तऽ कहियौ। सब आदमी साथ देबै ना? हँ। ठीक छै। सुर में खाली गेबै। अच्छा, हमरा हंसी जहिना मजाक। अबै तेहने गाबै छी, अहाँ सब क्षमा करब, हम किएक तऽ हम तऽ एक्टर छी और सिंगर तऽ छी नहि जे नीक से गायब। हँ। और अहाँ सबके आशीर्वाद हेतै तऽ एक ने एक दिन तऽ सिंगर तऽ जरूर बनि जेबै। पहिले अहाँ आलाप सबके लियौ हमर ना। आवाज नीक लागत। अलाप। लियौ लियौ लियौ। आलाप कथी? अलाप नहि लेबै तऽ दूर तेरी महा बंद करू ने खोले। हाँ, गयो। बाबा नेने चलियौ हमारो अपन नांगरी, बाबा ने नेने चलियौ हमरो अपन नगरी। यो अपन नागरी झारखंड नगरी, यो अपन नगरी झारखंड नगरी, बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। बाबा नेने चलियौ हमारो अपन नगरी। अंगना बहारब बाबा, घर हूँ बहारब। अंगना बहारब बाबा, घर हूँ बहारब, और बहारब अहाँ के नगरी। या बाबा, और बहारब अहाँ के नगरी। बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। अहाँ के नगर में बाबा गंगा नहायब। अहाँ के नगर में बाबा गंगा नहायब। जल भरि लाएब भरि गगरी। यो बाबा, जल भरि लायब भरि गगरी। बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। नगरी। बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। कार्तिक गणपति गोद खिलायब। कार्तिक गणपति गोद खिलायब। पीसब भांग रगरी रगरी। या बाबा, पीसब भांग रगरी रगरी। बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। नगरी। बाबा नेने चलियौ हमारो अपन नगरी। दानी लेने चलियौ हमारो अपन नगरी। हर हर महादेव। भोला बाबा। आब देखै छियै ई जे चलू, आब एकटा हमर सुनि लिअ। हाँ, एगो हमरो सुनि लेबै ना। कते अहाँ सुंदर कनि गीत चाप सुनेला कर। हम जे मन गदगद भऽ गेल सुनि कऽ। एकटा आब हमर गीत- सुनि लिअ। ई गीत जखन हमसब कामर लऽ कऽ देवघर जाइ छलियै तऽ रास्तामे खूब बजै छलै हन आ सब लोग गाबिते जाइ छलै हन, लेकिन आइ सुनलहुँ फेरसँ ताजा याद भऽ गेल। सही बात हाँ। छै। तऽ अहाँ दोसर गीत सुना रहल छलियै, कोन गीत सुनबै छलियै? हम एगो ई गीत सुनाउ, सुना सुनाउ। रहल छी हाँ। कि नई नवेली दुल्हन बियाह कऽ के आबे है घर में, ओकरा घर में शौचालय नहीं रहे है, ओहो। ओकरा बड़ा दिक्कत होय है, बाहर जाए है तो ओकरा लाज लगे है, तो अपना सैं से की कहि रहले जो सुनियो। कहियौ ना। भाव की से। कहै, की कहै? भले हम रहबे सैया ओए होए होए। माटी के घर में, शौचालय बनवाई दबल मुआ अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ। भले हम रहबे सैया माटी के घर में, शौचालय बनवाई सैया अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ। बहरी जाई में सैया लागत लाज हो, ओए होए होए। लागत लाज हो, लागत लाज हो, कैसे कही तोहरा से आहिल। दिलवा के बात हो, ओ दिलवा के बात हो, दिलवा के बात हो। भले हम रहबे सैया आय हाय। माटी के घर में, शौचालय बनवा दे सैया आय हाय। बनाई घर में, शौचालय बनवा दे सैया अपनाई घर में, शौचालय बनवा दे सैया। वाह, बहुत सुंदर, वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। और ई नीक शौचालय लागल। झमका देलखुन, नहीं, नीक झमका लागल। देलियै। हम तऽ और- टोनगर टोनगर रखने ना रहै ना ना छियै। टोनगर गीत तऽ छला है, लेकिन एहिमे एगो ई मैसेज देलखुन हन कि आइ काल्हि कोनो भी गांव में प्रवेश करू तऽ पहिले लिखल रहै छलै स्वागतम, welcome, और अखन जे छै से झाड़ा फिर के रखने रहै छै। चलू मजाक भेलै। आइ काल्हि जे छै से कोनो भी गांव अहाँ प्रवेश करियौ, ध्यान देबै अहाँ सब, मजाक में नहि लेब, हम सीरियस कहि रहल छी, हंसी अबैया बात कहै में। कहियौ ना। कोनो भी गाम अखन अहाँ जेबै हाँ। तऽ मतलब देखबै गाँव के अंदर में मतलब बढ़िया रहत सब किछु, आ गाँव में जतऽ इन करै छै, इंटर जतऽ अहाँ कऽ रहल छियै, गाँव में जखन घुसै छियै तऽ ओ आगू में देखबै 1 किलोमीटर पहिले सँ हाँ। मतलब स्वागतम में दुनू बगल जे छै चोटी लागल। हाँ, बड़का बड़का चखन्ना जे छै से लाल बना के पियर राखल रहै छै। काला सब अदौरी रंग के। पड़ने रहै है। हाँ, और ओहि गाँव में जखन अहाँ जेबै तऽ की कहतै लोक, बाप रे बा, ई फलम्मा एते पढ़ि कऽ नौकरी भेल छै, ई एते पढ़ने छै, ई फलम्मा बाबू छथिन, और हुनकर किरदानी देखबै तऽ ओ सबसँ पहिले मतलब पात्र परिचय ओ शुरुए गाँव में घुसिते मात्र दऽ दै छथिन जे कते डेवलप गाँव छै। सही। बहुत शर्मिंदगी के बात यऽ श्रोता बंधु कि अखनो भी पढ़ि लिख कऽ अपन गाँव समाज बहुत पीछा अइ। हाँ, सही। एतेक सरकार कोशिश कऽ रहल छै दिन प्रतिदिन ताकि गंदगी जे छै से कतौ नहि फैले, हर आदमी शौचालय के यूज करै, शौचालय घर घर में बनबै के लेल अनेको योजना चलि रहल यऽ, फिर भी लोक जानि बुझि कऽ पढ़ि लिख कऽ बहुत सारा गलती करैया और रास्ता पेड़ा के गंदा करैया। की देखियौ, हमसब जे कहि सबसँ रहल बड़का छी, बढ़िया बात सही बात कहलहुँ छै, सही अहाँ। बात छै। हर गांव में अगर अहाँ जेबै तऽ देखबै जे छै से गंदगी लोक सब फैला रहल छै। सोच नीक राखू, कोन दुनिया में शौचालय हेबे करतै। शौचालय सोच नीक हेबे राखू। क्या, शौचालय जरूरी छै। हमर ई कहनाम अइ श्रोता बंधु कि अहूँ सब कोशिश करू कि अपना आसपास साफ सफाई राखू। गाँव में जतऽ लोक कोनो भी बाहरी आदमी प्रवेश करै छथिन, अबै छथिन, तऽ ओ रास्ता पेड़ा साफ सुथरा रहै, कियाकि गाँव तखने डेवलप करत, गाँव तखने सुन्दर हेतै जखन साफ सफाई और स्वच्छ रहतै। तखन हमरा अहाँके गंदगीसँ बचब, स्वास्थ्यो बढ़िआँ रहत आ गाँवो देखैमे सुन्दर लागत। हमरा अहाँके बीचमे जतेक भी लोक छथि, अनजान लोक जिनका ई बारेमे नहि पता छै, जे गंदगी फैलाबै छथिन, हुनका अहाँ जागरूक करू। पहिले अहाँ जागरूक होउ आओर हुनका कहियौ शौचालय यूज करै लए। अगर शौचालय यूज करै छथिन तऽ एहिमे कतेको फायदा यऽ। एक तऽ अहाँके गाँवमे ककरो स्वास्थ्य नहि बिगड़ै छै, गन्दगी नहि फैलतै, आओर दोसर बात जे छै से मतलब कि अपन आस पड़ोस भी साफ सफाइ रहतै। तऽ ताहि दुआरे अगर अहाँ सब शौचालय नहि यूज करै छी तऽ शौचालय यूज करू, जिनका घरमे नहि छै ओ बनबाउ। आओर एहिके लेल अनेको योजना सरकार द्वारा देल गेल छै, तऽ अहाँ सब जरूर जे छै से अपन ब्लॉकमे जाकऽ ई चीजके बारेमे जानकारी लिअ आओर शौचालय घरमे बनाउ। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।